श्री जनक लली का डोम। क्या बात। मैं हूँ, मैं हूँ जनक लली, जनक लली जनक जनक लली जूठन पाओ जनक लली के, जूठन पाओ जनक लली के, जनक लली मिथिला के संपत्ति रखे, मिथिला के संपत्ति रखे, मैं हूँ जनक लली जनक लली। हम तो जनक लली के डोम हैं। अच्छा हम तो इनका डोम ठहरे हैं। बड़ा गरिमा है आपको कि ओ जनक लली। सरकार। हाँ, और इसलिए इनके पिताजी हाँ, हमसे ऋणी हैं। इनके पिताजी आपसे ऋणी हैं। ऋणी हैं। कैसे? कैसे? इंद्र को गौतम का श्राप था जो पूरे शरीर में हाँ भागो। योनि भग, हाँ और मैंने किशोरी जी का शीत प्रसाद खिला दिया ठीक हो गया। तो भग आंख में बदल गया। तो इनके बाप हमारे ऋणी हुए, पिता का मित्र पिता होता है। और हमारा श्राप है विश्वामित्र जी का, अच्छा, वो गलत से दे दे। मैंने कहा जे गलती तो नहीं, तो तू वहां जन्म लेगा जहां शक्ति पैदा होगी और शक्ति का ऐंठ मिलेगा और ब्रह्म का ऐंठ मिलेगा, तुम्हारा कल्याण होगा। अगर ये आज ऐंठ में देरी करेंगे हाँ तो हम भी शराब दे देंगे। है ना। हाँ। नहीं, इनको भी ऐंठ उठाना पड़ेगा, चाहे जहिया उठा दो, जब उठा दो, इनको भी उठाना पड़ेगा। द्वापर युग में, द्वापर युग में उठाना पड़ेगा। और नहीं तो जल्दी दे तो दे। हम कोई कमजोर है? 4 बरंग, हाँ 36 कौम, हाँ तरी में सब जात, हाँ ऊपर से डोम। कैसे? कैसे? हाँ कैसे? सब से, मन से, वचन से, कर्म से। जैसे जैसे कोई पंडित जी सबसे ज्यादा जजमान किसको मानते हैं? पंडित जी को। पंडित जी को। पंडित जी आते हैं तो क्या पढ़ाते हैं? पहले कौन अक्षर का शुरू करते हैं? ओम। अपवित्रो तो ओम। 7 करोड़ मंत्र है जिसमें ओम लगा हुआ है। तो ओम जो है मंत्र शुद्ध करता है। अपने ओम केकरा से शुद्ध होता है? डोम से। डोम से। अच्छा कैसे? भले कोई जात है जेकरा लागल है ओम डोम के अलावे नो ना है तब। अच्छा सब जात मिलकर केकरा बेसी मानलन? पंडित जी के, है ना। अच्छा अब एक बात कहू ता मंत्र पढ़बै छथिन तब डोम, है ना। एक बात कहू तो दक्षिणा के प्रकार के होइया? दक्षिणा होइया 3 प्रकार। 3 प्रकार के, 1 नंबर 2 नंबर 3 नंबर। हाँ 3 नंबर दक्षिणा केकरा मिलैया? 3 नंबर पंडित जी के, पंडित जी के। आ 2 नंबर संत भगवान के। आ 1 नंबर दक्षिणा डोम के। केना? केना? पंडित जी पाऊ के चले छन तब दक्षिणा मिलै छन, संत भगवान पावे लगे छन त दक्षिणा मिलै छन, आ डोम दक्षिणा ले लैया तब पबैया। तो सबसे ऊपर भेल कि ना? अच्छा अच्छा अब आउ देश सेवा में। पंडित जी बड़ा देश के सेवा करलन त कौन उपाधि पैलन? चाचा। चाचा जवाहरलाल नेहरू, है ना। अब बनिया सेवा करलन त कौन उपाधि पैलन? बापू। बापू महात्मा गांधी। हरिजन सेवा करलन त कौन उपाधि पैलन? बाबा। बाबूजी जगजीवन राम। आ डोम सेवा करलन त कौन उपाधि पैलन? बाबा साहेब भीमराव अम्बेडकर। त बाबा ऊपर है कि चचा? बाबा। हैं? बाबा। बाबा ऊपर भेल ना। अच्छा एक बात कहू त हिंदू चाहे मुसलमान, अखनियो देखली है ना डाला अलै है ना विवाह में, तो हिंदू चाहे मुसलमान दोनों घर होइए बेटा बेटी के विवाह या कन्यादान। तो हिंदू के डाला आ मुसलमान के पेटारी कौन जात बिन के दैया? डोम। कि खतबे? ना डोम। हैं? डोमे न दैया। अगर हिंदू के यानी सार्वजनिक विवाह में अगर डाला न देवे और मुसलमान के पेटारी न देवे तो ओकरा बियाह होता है? औ तब पेटारी जे है से रख दैत होते घर के पिछाड़ू। तो यहाँ लाल लाल ना न छुअलै रे डोम से कहा दुनी दे छुआई छै आ पेटारी न छुअलै रे डाला शुद्ध होइ छै। अच्छा अच्छा आ पंडित जी के बनबैया? डोम आ जदुवंशी। केना? जदुवंशी भोजन करबैया उपनयन के समय में। आ डोम में डम्बर बीन के दैया। केना नौकर बाबू छत्ता खरीद लै छै? की ई प्रथा सब दिन से न है, याहू वाला है। तब तो डोम अगर पंडित जी के शुद्ध न करत त पंडित जी शुद्ध होय। डोम सबसे ऊपर भेल कि ना? अब कहू ए भाई। हाँ प्रसाद मांगू ना त दूठन देथिन तब ना। कहै छथिन डोमिन के लाओ, तो डोमिन के कैसे लावेंगे उनसे? अरे व्हेयर there is faith, जहाँ विश्वास है there is peace, वहाँ शांति है। व्हेयर there is peace, जहाँ शांति है there is love, वहाँ प्यार है। व्हेयर there is love, जहाँ प्यार है there is God, वहाँ ईश्वर है। व्हेयर there is God, जहाँ ईश्वर है there is no needs, वहाँ किसी चीज की चिंता नहीं। फिर ये क्यों कहते हैं डोमिन को लाने के लिए? सब नेतावत राम गोसाई नाटक नर मर कटकी नाई। अब कहिए ये कहते हैं हाँ कि बिना डोमिन के, हाँ बिना वाइफ के तो जीवन अधूरा रहता है ना। अच्छा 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 ठीक ठीक। बाराती में हाँ हिनकर बाबूजी अलथिन है? हाँ हाँ। तो हिनकर मतारी अलन है कि ना? ओ संगे अलथिन। मतारी हाँ कहाँ है? अब है कहीं है। हिनका बाबू के देखे छी ने, हिनका मतारी के देखे छी। ए बाबूजी हुआ छथिन। हाँ अपन हथिन की पोसिया? पोसिया छथिन कि अपन से हम की जाने ले, हम पूछियो। हमें पूछियन। हाँ है सरकार, है सरकार क्या है? अपन पिताजी है छत? हाँ। अच्छा अच्छा अपन छत की पोसिया बटैया? अपन। अपन छत। अच्छा अच्छा बाप से चिन्ह परिचय के करबैया? माँ। अहाँ के माँ के अहाँ पर विश्वास भेल? हम न कहै छी, हाँ। तुलसी बाबा हाँ। यहाँ वहाँ दो बालक देख। मनम भोर ज्ञान विषय खा। तो जै मतारिये के विश्वास न भेलै तो बाप चिन्हतै, ना। आ जकर मतारी चलाक होतै ओकरा वंश बुरे न देतै। इहो बात केनाहितो वंश चलबे करतै। अच्छा अच्छा सरकार एगो बात क्या? ओ समझी सरकार, अपने से पूछै छी जे पृथ्वी के हम सब पृथ्वी माता कहै छी, अपने सब कथी कहै छियै? माता कहै छै। तऽ माता के बेटी के होइया? बहन। आँय? बहन। बहन होइ छै। हाँ। आ बहिन के घर वाला? बहनोई। तऽ ई पूछम तऽ ई समझी के जे दुल्हा हिनकर के भेलै? आँय? हम थोड़बे कहै छी। ना। तब हे दुल्हा सरकार, क्या है? आपको लोग जगत पिता कहते हैं। कहते हैं। जगत पिता का क्या अर्थ होता है? पूरे संसार के पिताजी। पूरे संसार के पिता। जगत माने संसार, पिता माने बाप। जब ई संसार भर के बाप हथिन त हिनकर समधि के बाप न होते। हे दुल्हा सरकार, क्या है? जगत पति का क्या अर्थ होता है? 14 भुवन एक पति होई, भूत द्रोह शिष्टे नहीं कोई। जगत पति का क्या अर्थ होता है? जो पूरा जगत का पति हो। पति हो। बड़ा सुंदर। तो जगते में तथा अपना अपने अपना मायो बहन के पति होए। हाँ। तो अब हमरा ऐठ देना देला बिना अर्धांगिनी के कैसे देंगे? बरियाती में अखनी कहाँ दे खोजे रात 2 बजे छै। दोसर दोसर आँय? दोसरे करेला। दोसर कहलू हाँ। न माली। Literature is the mirror of society. हाँ। साहित्य समाज का दर्पण है। हाँ हाँ। Character is the foundation of the life. आचरण जो है जीवन का जड़ है। इसलिए चाह नहीं है सरकार, दिल लगी दीवार से तो पत्थर का काम क्या। अरे बीही से सुख ना मिला तो सगही से आराम कहाँ। इसलिए सरकार है ऐसा न कहल जाओ। If the wealth loss nothing loss, धन गया कुछ नहीं गया। If the health loss something loss, health गया स्वास्थ्य गया तो कुछ कुछ गया। If the character loss everything loss, अगर आचरण चला गया तो सब कुछ चला गया। लेकिन सरकार आज जो है बड़ा गड़बड़ हो गया है। पुराने पुराने राइटर लिखे हैं जो नो नॉलेज विदाउट कॉलेज, लेकिन वर्तमान समय में लड़का इन कॉलेज तो आउट नॉलेज। पहले लोग कहते हैं no life without wife, no wife without life, लेकिन सरकार अभी जो है wife is knife, she cut the life, with wife the danger life. सरकार है और कहीं आ जात गदो क देखै छी। हाँ हाँ हाँ। अरे गलती से आबहु डोमिनिया करे। आई गलती